आरो तोरीमे बाबू जे दूरापर कहने रहै जे बात कहने रहै सएह बात सही छै आखिर वएह बात भए रहल छै मौगिया बड़ा खचरी निकलि गेल छै ओकरा छोड़बै नहि आइ देखै छियै हम एक भोर मर्दवा गेलै यऽ सब्जी लाबै लए से गेले छै देखियौ कखनी एतै सब्जी लऽ कऽ तऽ खाय लए बनेबै हँ सब्जी लऽ कऽ नहि एतै ने तऽ ताबे देखै छियै चटनिए आ भात बना कऽ राखि देबै आ एको बेर जे बजतै चढ़ल बढ़ल जे रहतै तऽ आइ हमही छियै जे एकरा हम ठीको कए देबै एक भोर गेलै मर्दावा से अखन तक नहि एलै यऽ मरखनिया चूल्हियो कोल्हा नहि निपल अखन तक 10 बजे छै कखनी भनसा हेतै अहाँ बेटाके तऽ पठेलहुँ सब्जी लाबै लए एक भोर से तऽ अखन तक आयले नहि यऽ एक भोर सब्जी लाबै लए पठेल हन नहि एलै अखन तक अखन तक नहि आयल छै ओ की सब करै छै से बुझै छै आइ ने ओकरा सब्जी लए भेज दै छै कथी करै छै ओ बैठ कऽ कतौ ताश खेलैत हेतै गाजा पियैत हेतै आओर की की करै छै हमरा पता छै बेटा तऽ अहीँके छी बेटा तऽ हमर छियै लेकिन हमरे बसमे छै तोरा देने छियै आब की सब करै छै से तू ही बुझ की करबै पकड़ि कऽ थुरबै हम तोरा कहै छियै थुरै लए एहनो कहूँ सिखेबै हम थुरि दह तऽ अहाँ नहि कहि सकै छियै जब एक भोर गेलै तऽ खाना जे बनतै तऽ एक भोर गेलै तऽ कहाँ एल एखन तक हमरा जे बुझल रहितै एक भोर गेलै तऽ हम ताकि लाबने रहितियै ने आब से तोरा कहि देलियऽ से आब तू जान उ कामयाबी नहि बुझाइया हमरा ताश खेलै छै गाजा पियै छै की की करै छै नहि करै छै उ गप सब तू ही आब ओकरा से आबै पूछि कऽ आबै छै तऽ अहाँ पता चलिए जेतै ठीके छै। आबऽ दियौ हम तऽ पता कहि चलतै। देलियऽ ठीके ठीके छै छै। हमरा आबऽ तऽ दियौ। बुझा गेल हम कहि देलियऽ कनिया कहलकै सब्जी लाबै लए सब्जी लाबै लए जाइ छलै तऽ छोड़ा सब बैठा लेलकै ताश खेलाइ छलै आब कनि काल बैठ रहलै समयके पते नहि चललै लेट ढेरी लेट भए गेलै जेबै तऽ कनिया खिसियेबो करतै यौ भाइ साहब कतऽ जाइ छियै यौ सब्जी लाबै लए जाइ छियै कनिया कहलकै सब्जी लाबै लए जाइ लए धौ कनिया कहलकै सब्जी लाके बैठू कनी नाज निवास फाड़ना चाहिए खा लिअ कनी तब जा यौ राजनिवास नहि खाइ छी लेकिन नहि देखै खाइ छी छियै? खाइके मन भए जाइ छै बैठू ने कनी ठीक छै ल ल जल्दी ल कनिया खिसियेबो करतै यौ कुनौली गामके छै ने बड़ा खसर खचर मौगी छै बुझलियै बड खिसियाइत रहै छै कोनो कोनो बात तुरंत खिसिया जाइ छै केहन अहाँके कनिया यौ यौ कुनौली गामके छै ने बड़ा खचर बड़ा खचर तुरंत खिसिया जाइ छै कोनो कोनो बात पर तुरंत लड़ाइ करऽ लगै छै अहींके सब्जी लाबै लए भेज देलक की करबै सब्जी लाबै लए कहलकै नहि बुझै छियै अहाँके तऽ मौका कहू तऽ मौका मौका वाला काम करै छियै हे, एना बजै छै मौका हँ। तऽ कनियाके काम नहि करियै कनिया कहतै तऽ नहि आनि दियै किछु किछु अहिना मौगी यौ अहाँके बियाह नहि भेल ताहि पर पछतै पर फुलबती हैयौ कनि बियाह कए कऽ देखियौ जे जे कहतै तऽ अहाँ दौड़ल दौड़ल करबै ओहिना कोइ छै तऽ कनि बियाह कए कऽ तऽ देखियौ तब पता चलत अच्छा तऽ जल्दी जल्दी लऽ लऽ हम चलि जेबै हमरा सब्जी लाबै लए पड़तै पार्टनर आब हम जाइ छी राजनिवास तऽ खा लेब हमरा जा दियौ लेट होइ जाउ हे हे कनी खाला और बैठ ना ना यौ तऽ ओ को लेट भए जेतै तऽ खिसियाइ छै तऽ रहू नहि देतै ए, कनिये खाला और बैठ नहि ना, नहि नीक हमरा लगै जा छै। लेट होइ छै लेट होइ छै बुझलियै जा जा अरे सब्जी लाबै लए जाइ के छै ने बुझै छियै सब्जी ला कऽ जब तब तऽ खाइयो नहि देतै तऽ खाइयो नहि देतै अच्छा, जो ठीक छै कुनौली वाली जे छै ने कहने रहै कदीमा लै लो लेकिन आइ हम लेलियै बैगन आओर आलू बैगन आलू जे लेलियै ओकरा कहबै तरुआ बनबै लए यदि तरुआ मौगी आइ नहि बनेतै तऽ आइ वएह रहतै कि आइ हमही रहबै आइ छोड़बै नहि आइ हम जाइ छियै हमरा बड़ी जोरसँ मन खाइके भए गेल छै बैगनके तरुआ आलूके तरुआ जाइ छियै कहबै बनबै लए नहि बनेतै तऽ आइ वएह रहतै कि हमही रहबै जाइ छियै बनौली वालीके कहबै तेल दै लए बेसी कए कऽ ओहिमे मिरचाइके पाउडर दै लए तब ने कनि नीक लगतै स्वादिष्ट खेबै तऽ आह कते नीक लगलै खेबै तब बुझेतै जाइ छियै कहबै तरुआ आओर बनबै लए एक तऽ लेट भए गेल छै बाबू हौ हँ रो ओना कतऽसँ हौ हरो हम गेल छलियै देखै लए कनिया भनसा तनसा करलकै कि नहि करलकै कुछो नहि करना छै बुझली कुछो नहि करना छै कनिया बड बदमाश छौ आ धए कऽ गारि पड़ै छलो तोरा कहलकै आइ खाय पियै लए नहि देबै खाय पियै लए नहि देबै आ अनाप शनाप अंट संट बजै छलो बाबू की कहियो एक तऽ लेट भए गेल छ कहने रहै सब्जी लए कऽ आबै लए सब्जी तऽ लेलियै देखहक ने देखहक सब्जी रौ सब्जी ओना राख हमरा माथा घुरा देलक हँ से सुनै नहि छियै सब्जी देखाबै छियै हमरा कहने रहे सब्जी ला के आबै लए तऽ सब्जी ला के तऽ जाइ छियै। हम कहै छौ। हँ। तोरा दोसर बियाह कए देबो, बुझली? हँ। कनिया हमरा माथा घुरा देलकै, की ने की तोरा बारेमे कहलको। कोन बात तोरा कहि देलको, तोरा माथा घुमि गेलौ? वएह आब तू बुझ ले, हम तोरा कहि देलियौ कनिया से बने वाला नहि छौ, तोरा दोसर कह देबो। हमरा माथा खराब कर देलकै, तोरो खराब करलकै। आइ खाइ लए नहि देबै, आइ एतऽ तऽ ई करबै ओ करबै, 9-13 बजलो हमरा। हम तोरा कहि देलियौ दोसर कह देबो हम, आब तू सोचि मौगी ले। मौगी उ बात कहलको तऽ कहलकै खाइ लए नहि देबै? हँ। ओकरा तऽ लाइफ के बेकार होइ छै ओकरा। तोरा दोसर कए देबो, बुझली? आब तू समझ ले भूसा मे छौ कि की छौ। आना, रुको रुको, एक बाइक अते उगताय के नहि छै, बुझलक? पहिले हमरो ओकरासँ बुझऽ दे। यदि उ तो जे कहै छौ, जे बात उ कहने हेतै सच, यदि हम दोसर बियाह नहि करब तऽ हम मोछ कटा लेबै। हमरा तऽ माथा घुरि गेलै। हँ। तऽ हूँ एक बेर घुमा ले। जाइ छियै, देखै छियै। ए कुनौली वाली छियै? अरे तोरी, अरे चूल्हियो आर नहि निपने छियै यार, एना किया ये? गेल छलियै कतऽ यौ? एक बोर जे पठेलहुँ सब्जी लाबै लए। हँ। तऽ गेल ले छियै। अरे सब्जी हटिया मने जे बड्ड भीड़ रहै हटियामे, सब्जी ताकत छलै, बैगन ताकत छलै, आलू नहि मिलै, आलू ताकत छलै तऽ बैगन नहि मिलै छलै। हमरा तऽ बुझल है हटियामे अहाँ चिपा गेल छलियै। अरे तो ई एना बजै छै, अशुभ बात बजै छै एक बार के, आँय? घरवला छियै कि घरवला पर एना बजै छै? नहि तऽ घरवला छै, 12 जे बजै छै। हँ। तऽ कखनी बनतै खाना? अहाँ सब्जी कीनते रहबै। आ चलू लए कऽ तऽ, लेकिन लए कऽ आलू बैगन लए कऽ चलू, आलू बैगन के जल्दी तरुआ तर भात बनाउ, बढ़िआँ से दालि बनाउ, छौंकू बढ़िआँ से, भूख लगल छै, खेबै। हम भात बनेने छी, आलूके चटनी खेबै तऽ खाउ, नहि खेबै तऽ हम छेबे करियै खायवला। हट, हमरा भूख रहै छै, मर आधा रास्ता से सोचि कऽ आबै छै। हमर कनिया आलू बैगन के सब्जी तरुआ बनेतै तऽ खेबै। जल्दी बनाउ, जल्दी बनाउ, चल चल, जल्दी बनाउ, बनाउ जल्दी। नहि बनेबै आब हम। किया नहि बनेबै अहाँ? हमरा बनि गेलै खाना। किया नहि बनेबै? बनबऽ पड़त अहाँके। खाना बनि गेल छै। केना नहि? फेरो से बनबऽ नहि पड़त। बनेबै। बनबऽ पड़त, नहि? नहि बनेबै। एक भर गेला बड़ मुँह पुरखी करै छियै तऽ। नहि, से सब नहि चलत, बनबऽ पड़त। नहि बनायब। आरो तोरीमे बाबू जे दूरा पर कहने रहे, जे बात कहने रहे सएह बात सही छै। आखिर वएह बात भए रहल छै। मौगिया बड़ा खचरी निकलि गेल छै, ओकरा छोड़बै ने, आइ देखै छियै हम। बाबू सहिए कहै छलै, जे कहै छलै इएह बात भेलै। ई गेल रहै सब्जी लाबै लए तऽ सब्जी लाबै छलै, तास तास खेलाइ छलै ई। यौ लेट साहब। हँ। की असगरेमे भन भनाइ छियै? हमहूँ तऽ भन भनाइ छलियै। अहूँ की भन भनाइ छलियै? अहूँके देखै छी भन भनाइ। की भन भनेबै? हे, एक तऽ सब्जी लाबै लए भेलै, सब्जी ला के तऽ एक तऽ अहाँ खाना नहि बनबै छलियै आओर एते फसाद कए लेलियै। की बात छियै? किया एना बजै छियै? किया एना करै छियै अहाँ? अहाँके जे पठेलहुँ सब्जी लए तऽ अहाँ तास तास किया खेलऽ लगलियै? तास तास खेलाइ छलियै? के कहलक अहाँके तास तास खेलाइ छलियै? सएह बुझियौ ने, हम नहि बनेबै खाना ताना। नहि नहि, बनबऽ पड़त खाना। हम नहि बनायब। हमरा भूख लगल छै। हम बनेबे ने करब। नहि बनेबै खाना? नहि, नहि बनेबै। नहि बनेबै खाना? नहि, नहि बनेबै। लिअ, नहि बनाउ, हम चल लियौ। नहि बनेबै हम खाना। मौगीके कहलियै खाना बनबै लए, सब्जी लाबलियै, मौगीके कहलियै खाना बनबै, खाना नहि बनबै छै। आइ देखै छियै, आ एकरा रहै नहि देबै, एकरा भगाइए देबै। बड्ड बड्ड मन बढ़ल छै, एते मन बढ़ल, एते मन बढ़ल मौगी ठीक नहि छै, आइ छोड़बै नहि। एते मन बढ़ल मर्दबाके छै से छेबे करे। आइ तऽ हम एकरा भंगठी कए कऽ रहबैया। ई की बुझै छै? एकरा नरैठी पकड़ि कऽ दाबि देबै। बड़ हमरा मोनके जरा कऽ राखि देलक यऽ। मौगिया छोट बातके नमहर बना देलकै। कते हरमाज केलकै, कते हरमाज के लड़ाइ कते गेलकै। बड्ड मन बढ़ल छै, एकरा हम छोड़िए देबै। हमर बाबू कहने रहै तोरा नीक लड़की कए देबौ। जाइ छियै बाबूके, हमरा नीक लड़कीके आनि दे, ओकरा हम छोड़ि देबै। बड्ड मन बढ़ि गेल छै ओकरा। मर्दबाके बड़ मन बढ़ि गेल छै, जे बड़ मन बढ़ि गेल छै। हमहूँ देखै छियै, देखैत देखैत बहुत हमरा अथी भए गेलैए। हमहूँ चलि जेबै नैहरा, हमहूँ नहि रहबै। जसगर जे करऽ पड़तै ने तऽ हक हकी लोर कानते अपने दौड़ल जेतै लाबै लए। लगै छै करिया हमर भैया। लगै छै हमर मौगी सुधरे वाला नहि छै। ओ, हमरा करिया बाबूके भैया। बात लगै छै मानऽ पड़तै। रो करिया भैया, ई सब कथी छौ? अरो की कहबो। ई आलू प्याज ओहिना रह तोरी के मुरे तुरे सब ओहिना छिड़िया छै, की बात देखी छै? ने, एक भोरे भेजलक सब्जी लाबै बोली, सब्जी ला के एलियै, कहलियै खाना बढ़िआँ से बनाउ, खायब, भूख लगल यऽ। लेकिन मौगी एहन के लड़ाइ उठेने छौ, एहन के लड़ाइ उठेने छौ, सुधरै के नाम नहि लै छै। हमरा दोसर नहि करऽ पड़ै। हमर बाबू कहै छलै बौआ तोर कनिया ना बजै छलौ तो नहि मानतो ना तऽ तोरा दोसर के आदमी दोसरे करऽ पड़तै लगै छै लक्षण। एना थोड़े होइ छै, तू एकटा के की बियाह करबै? करिए लेलही आ दोसर से जेबही की बियाह करबै? करबै। ताकि सब्जी एते महगा सब्जी कीन के लाबलियै, कहलियै कनि बना के लाउ, प्रेम से बना के लाउ, लड़ाइ उठा देलकै मौगी। तू ओकरा छोड़ि देबही तू कतऽ जेतै? आँय, छोड़ देबै दोसर क्या लेबै बाबू? दोसर बियाह हमर करतै, हमर ओ केना जेतै? हमर बाबू कहलकै दोसर तोरा क्या देबौ। ई तोहर बाबू कहै छौ बेसी हाँ। खरनायल छौ तोहर बाबू। हाँ। ई कथी सब छै, ई सब की करना देखी ना कहलियै बनबै लए नहि बनेलकै, की करबै? क्या लेबै दोसर? नहि छोड़बै, छोड़ दियौ ओकरा हम। तू बात के नहि बुझै छी, बात कतऽ छै, झगड़ा केना भेलौ? केना? झगड़ा के पॉइंट छौ तोहर बाबू, तोहर बाबू छौ झगड़ा के पॉइंट, बुझली ना? बुढ़वा रे। हाँ बुढ़वा बुढ़वा। अरे तब बुढ़वा देखै हीरो छियै जकाँ चश्मा लगेने छौ हम्म। आ टोपी लगेने छौ, सएह से बुझै छी। तब देखै छियै चश्मा लगेने छै, टोपियो लगेने रहै छै। हाँ। बूढ़ो में देखी कते हीरो पर बुढ़वा रहै किना छै। हीरो छियौ, बुझली ना? अरे तोरी किना वाला हीरो। में ठीक छै। तू आने सुन, तू पहिले हाँ, हमरा पहिले आने ना। सुन, आने सुन। हाँ। तू पहिले हमरा कुनौली वाली के कोना के हाँ, सही हम रास्ता तोरा पर। लिए वएह बुझल। हाँ। आब हम जाइ छी कुनौली वाली भौजी लग, हाँ, बुझली? ओकरा तू सही रास्ता पर ला, तब बुढ़वा के पकड़ के लाबे के छै, तब ओकरा से फरियाबे के छै। फरियाबै के छै। हाँ। बात करै छी फेर उठा ठीके भनसा बात, चौका ठीके बात कहै छी तू। हमरा बात अंगना के में पॉइंट तोरा के बुझै नहि छी आ बस। आरो हमरा अंगना में कहियो ना लड़ाई छै, मेन लड़ाई के जड़ बुढ़वा छी। हम कहै छलियै तऽ हम जाइ छियौ भौजी लग। ठीक छै जो। कुनौली वाली भौजी, ओ भौजी। आयो बौआ। कोना छियै, कोना छियै? नैया छियै। आर तोरी में कते दूर से हम एलियै, हमरा हमरा ई बात के खबर लगलै जे एना बैठू एना ना। झगड़ा भए गेल छै ना। अरे आई तब पर बैठू हम- अहाँ। नहि नहि नहि, बैठू बैठू। बैठू बैठू ना बैठू। तऽ तब हम ओते दूर से एलियै अहाँ लग, पहिले भैया के भेंट करू तब अहाँके केना केना बात छै, ई झगड़ा और किया लड़ाइ करै बौआ छियै? यौ, सब्जी लाबऽ गेलै भोरे, जे सब्जी लाबऽ गेलै भोरे अखन तक अखनी एलै सब्जी लए कऽ। सब्जी लए कऽ एलै तऽ हम खाना बनेने रहियै, तऽ खाना बनेने रहियै जएह सएह ने खा लेतियै। हाँ, तऽ ओ तऽ खाइए के आँय? छै जे खाना बनेने छलै तऽ। धए कऽ हमरा बतामस कहलक यऽ, धए कऽ हमरा झगड़ा केलकै यऽ। आइ छोड़ि देब अहाँके, हम दोसर करबै। नहि हमर बाबू नहि कहलकै। ए, अहाँके बाबू ओकर सबसँ मेन पॉइंट छै तऽ अहाँके बुढ़बा ससुर जी सबसँ झगड़ा के मेन पॉइंट वएह छियै। अहाँके बात ओकरा लग, ओकर बात अहाँ लग। एलै तऽ कहलकै लाचार, हमरा कहै छै लाचार ताश करै छै। खेलै यऽ तऽ सब्जी लए कऽ की एतै? थोड़े ने ओ ताश खेलै छलै, ओहिना तऽ अहाँके लगा बजा के कहलक, झगड़ा लगेलक। बात करै छै, बात के पॉइंट अहाँके बुझै नहि छियै, बस भिड़ जाइ छियै लड़ाइ करै लए। एना करू, करिया भैया के बोलाउ तऽ। अयो बौआ, हम केना के बोलेबै, हमरा झगड़ा भेल छै। तोरी के झूठो पूछल झगड़ा लग झगड़ा कहै छै, नहि बजबेबै नहि बजेबै। चलू अंगने चलू, अंगने में चलू, बैठ के चलू। बात कर चलू। अयो बौआ, एक राति झगड़ा भेला मुंह ई फुला बात फुली अहाँ काल। सहिए कहै छलियै, घरमे बुझाइ छै कोनो झगड़ा ने लागि गेल छै। हे भैया, हम भौजी के बोला के लाबलियै, तू बुढ़बा के बोला के लाग, तब झगड़ा फरिए। औरो देखियौ हमरा दुनू प्राणी में एते तालमेल रहै छलै। हाँ, हाँ, ई हाँ। बुढ़वा टिन्हा हाँ, हीरो, जो टिन्हा हीरो लड़ाइ छियौ। लगल, हम जाइ जो छी, छोड़ तब देना। लगा। हे, बात कर। जा। टिन्हा हीरो ई बुढ़वा कुछो से कुछो झगड़ा लगा के राखि देलकै आ करै छै वएह बात। बात छै बौआ यौ, अहाँ सही बात कहै छी, ई बुढ़बे मेन अथी छियै झगड़ा हाँ, के। वएह जे आ बुढ़वा चल तू हमरा हमरा दुनू प्राणी में, दुनू प्राणी में तू लड़ाई लगा देने, तोरा छोड़ ना। आ छोड़, आ छोड़ ना तू बाज। की कहै छी आरो? हमरा बुढ़ दुनू प्राणी में तू लड़ाई लगा, मारि देबै। बुढ़बा के तऽ की कहै छी? हमरा दुनू प्राणी में जो तू लड़ाई लगेली, कहियो देखै छी कोई लड़ाई होइ छलै, हैं? पहिले ठाड़ो, पहिले ठाड़ो, ठाड़ो। आगा देखी, देखी दुनू प्राणी में हमरा बड़ बड़ लड़ाई लगेने छौ। हाँ। जबकि दुनू प्राणी में एते तालमेल रहै छलौ। ई चिन्हा हीरो देख, चश्मा लगेने, चश्मा लगेने, बूढ़ो में देखी ने, बूढ़ो में देखी। हेलो, हम तऽ मोटिया तेल में सलाइ बारलियै, तू तऽ पेट्रोले में सलाइ बारि देली। हाँ, हम पेट्रोले में सलाइ बारलियै। हाँ रो, हट हट की। ए बुढ़वा, दुनू टा में की की बन बनाइ छी? हे, नहि कुछो बन बनाइ हैं? छियै, नहि। मटिया तेल पेट्रोल कथी करै छी? रे मटिया तेल पेट्रोल कथी करबै? हैं? दुनू प्राणी में जे लड़ाई लगेली, किया लड़ाई लगेली? के हम लगलियो रे? हाँ, तब तखनी हैं? खन तो हम हमर बात तो अपना हमरा घरवाली कहली, हमर घरवाली वाला बात हमरा कहै छली। इएह सब काम कहै छी, लाज नहि छै बुढ़ में? के बाप कहलकौ? छी बाप। अरे के हैं? कहलकौ? बेटा पुतोह बुझै छी, हैं? पुतोह होइ छै बेटी जकाँ, हे, हैं? खोल। इएह सब के देखियौ चिन्हा हीरो जकाँ, चिन्हा हीरो बनै छै। ओए, चिन्हा हीरो। बुढ़बा के नहि रहत, बुढ़बा के बुढ़बा बर्बाद के मार मार के बर्बाद कर दे बुढ़बा के। हम तो चललियो ओठना से, तोरो के जे करे छौ हम तो कहि देलियो, अपन जे करे छौ से करैत रह, हम अब निकल आया लियो। बौआ, सुधर जो, सुधर जो। ई तऽ रहै के छौ सब हमरा के एकटा बेटा पुतोह छियौ, बुझै छी कि नहि बुझै छी किछो? अरे हमी झगड़ा लगा देलियो। तू जे हमरा दुनू प्राणी में लड़ाई लगेली, कनियो बाप वाला करतब केलही हैं? आर बुता नहि फाइलन हेतै, हम जाइ छियै रबिया बुआ के बोलबै लए। हम तोरा पर एते ए रबिया विश्वास बुआ करै यौ, छलियौ। रबिया बुआ, अहीं बुता फाइनल हेतै झगड़ा नहि यौ। हम तऽ झगड़ा नहि लगेलियौ, हम तू तऽ कहै भाई छी ते हमर मतलब झगड़ा तऽ ले आब से नहि हेतै एहन तरह ए सुन सुन, तू ना, एना चिल्ला फैसला वाला कए काम दी। किया करै छी? इएह काम छियै बूढ़ सूढ़ के? सहा दखी दो। बूढ़ सूढ़ के ई काम नहि छियै। तू कतौ लाठी लए कऽ बैठती, तोरा खाय लए नहि देतौ, पानि नहि देतौ, तब ने तू कहती। आ तू ओकर झगड़ा ओकरा लए कहै छी, ओकर झगड़ा ओकरा लए कहै छी। ई बूढ़ वृद्धा के काम भेलौ? देखी बुआ, देखी, हमरा हम से जे गलती छोड़ि कऽ भए जाइ गेलै। छलियै, गलती भेलौ ने? हम जे गलती जाइ तू छलियै, बुझी ने जे हमरा से गलती भेलै कि नहि। हम जे कतौ जाइ छलियै तऽ अकरे पर छोड़ि कऽ जाइ छलियै हैं, कतौ काम करै लए जाइ छलियै, से देखी लड़ाइ लगा देलकै। ई तऽ बड़का बड़का झगड़ा फंसबै वाला काम केलको। सुन, आइ दिन से एना नहि ने करबी। नहि। बूढ़ छी, बूढ़ जकाँ रहबी तब तोर इज्जत छौ, नहि तऽ ई बेइज्जत भए जेबी, से कहि दै छियौ। नहि नहि, आब ऐसे नहि करबै। हम नहि बुझलियै जे गलती भए रहल छै, हमरा नहि बुझा पड़लै, लेकिन तोरा आरके कहली तऽ हम सोचलियै तऽ हमरा पलमे नहि, ई बढ़िआँ बात छै। गलती भए गेलै। हमरा तऽ आब बुझाइ छै गलती भए गेलै। हम तऽ इहो छोड़ा के दोसर करे पर तैयार भए गेल छलियै। हाँ। गलती हमरा से भए गेल से छलै। दोसर किया ने करबी? आ चल, जे भेलै से भेलै। हाँ, हाँ। बुझलियै, दुनू प्राणी में मिल जो। हाँ। मिल जेबी ना? हाँ, की कर, बाप चाखी मिला के तऽ चलऽ हाँ, पड़तै तऽ ने। दुनू प्राणी में मिल जो, झगड़ा झाटी नहि कर। बापुओ तोहर गलती मानि लेलकै, तऽ आब की करबी? की करब? यौ दर्शक बंधु, अहाँ सब तऽ वीडियो देख लै छियै आ लाइक सब्सक्राइब करबे ने करै छियै। लाइक सब्सक्राइब करबै तऽ हम एहिपर हमरो आरके मनोबल बढ़तै, नया नया वीडियो देब आओर बढ़िआँ। जय हिंद।